कनिया, कनिया। हाँ माय। ये ना सुनो ना, कनी मेकअप तेकअप कऽ ले ना, बुझलह? आ लोक सब एतऽ टोला के देखै लए, चुनरी तुनरी धऽ लिह। माय हम तऽ तैयारे छियौ, औती ना तऽ आरो कनिटा मेकअप तेकअप कऽ लेबै। हाँ, पाउडर उडर मारि लिह आ चुनरी धऽ लिह। होते हम धऽ लेबै। हाँ जा। आ ये ना सुनो, कथी कहै छियै, एना जखनी हम बजेलियै मुँह उघारे के लैया, तखनियो मे बजेबऽ, कोइ एतै देखै लए तऽ मुँह उघारे के नहि चलबियै, चुनरी लऽ के मुँह एते के झाँपि कऽ अबियै, बुझलह कि नहि? होते माय। जा, तब ने लोग मुँह देखतै। पहिले जे देख लेतै तऽ केना होतै? की कहतै, केहन पुतोहु है? कहैत मुँह सबके टाइमो नहि लगै है। तूने जिंदगी में आके जिंदगी हो, तूने तो जिंदगी बदल दी। ई जे है टेलर वाला सार कते टाइट फुल पैंट सी देने है से हमरा बसंती और पचार हमें दिक्कत होइया। नहीं स्केच नहीं लागत देबै। कतऽ जाइ छी बेटा? नहीं कहू, कनी पोछि दै छियै, चमका दै छियै, ठीक रहतै। कहाँ कुछो लागल हो से? कनी कनी लागल है। हमरा गरी में एक रत्ती नहीं लागल के चाही, एकदम पूरा फ्रेश रह। तऽ ले आ, तऽ नहि कतौ जाइ छी, झाँपि धरि नहि पड़तौ गर्दा। है अब ये केना झपबै? जब हम अपना दोस्त सबके देखबा कि हमरा दहेज में हमर बसंती देलकिया। ये देलको तऽ आब कैल ओते खुश। ये ने सुन, हम कथी कहै छियौ, कनी जो ने दोकान पे। कैला? जो ने कनी चीनी चाय पत्ती लाबि देने, सठि गेल है। आब ओ सब एते मुँह तू देखल, कोइ कहतै चाय पियब तऽ कतऽसँ हम बना कऽ देबै? आज्ञा खाली ओकरे मुँह देखै आ देखी तऽ कते बढ़िया मुँह है, देखी तऽ दाँत केना झलकी है गई, एकरा नहीं देखतै? ओकरा कथी देखतै? कनिया के मुँह देखब, कनिया के देखतै। कोयला के खान के देखतै आ हमरा हीरा सन गरी के नहीं देखायत? चुप ना, अनसोहाँत वाला बात बाजै छी जे ने से। देखी माय, भले तोहर पुतोह तोरा लागी सब कुछ हो, लेकिन हमर गरिया हमरा लागी सब कुछ है, जान प्राण दुनिया जहान सब कुछ ही है। चुप ना, लोग सुनतो कथी कहतो, पागल है, जक जकरे बाप गाड़ी देलकै तकरे उहे कुछो नहीं है, गाड़ी सब कुछ है, काल्हि चलि गेली। गई माय, तो अपन प्रवचन कनी बंद कर आ कनी गरी तेल लके आगा। देखी छी हमर गरी तेल कहाँ है घर में? गरी तेल नहीं हौ? नहीं है। तो नहीं कौन है। तेल हौ? करू तेल है। हाँ तो उहे लके। नहीं नहीं नहीं, खाए वाला नहीं, हम जाइ छी की नहीं एगो आ अपना गरी के वही लके चमकैने रह। आदमी केस में तेल लगबै कि गड़ियो में तेल लगबै? चुपचाप कोई ने झाड़ देली, भऽ गेलै ने। भले हमरा केस में रहे नहीं रहे, लेकिन हम अपना बसंती के चमकैने रहबे। जो जो, पहले चीनी लगे, चीनी चप। त गरिया लके जाबी ना? अरे इतने दूर घर का पछुआर में दुकान है आ तू उतने दूर के लागी गड़ी लके जेब? ओहिने चल जो ना। हाँ, त की भ गेलै? आब गड़ी जे किनलै त हम एक डेग ने गोरे गोरे चलबै, हमर बसंती लाइट लेती हमरा आ जे जाके रहबी ते धऽ देती। है जो, जेना मन तेना लकिया। तू तू खाली ढवा लके आ, देखी केना जाइ छी। है जो ना ढवा, ओहिने की कहै छै दऽ दे, तू कहि दी हमर ना। देखी। एके बाजी दे चुकरा पैसा। देखी देखी, हम अपना बसंती से पूछबी त कती हाँ केना बसंती त चलल जाय। हाँ देखला ही। हाँ, आ भेलै। दिमाग नहीं है, कान में घर पर है। घर से निकाली तक 10-15 बाजी पी बजे 50 बाजी बजा लेना तो जे हो रंग तारे काट देबो। हां बुझलिए, कान में घर पर हाय लखवा वाला। हां तो जो ना पीछो दे। बसंती घुरि जो ना, केला ओते हमरा तू कष्ट कटबित रहै छै। अच्छा क्यों नहीं बुझाए सब तोरे वाली माय? ये my या छै कन्या। अच्छा छियै? हां। कन्या के देखा दू ना। कन्या देखा? हां। अच्छा अच्छा, भन चलि एला, देखा दै छियौ कन्या। अच्छा। कन्या आबऽ ने कन्या, बैठन बैठन बैठन, अबै है, अबै, देखा दै छियौ कन्या के। के रे देखो, टोला के सब गोरे अइते देखै लए हमर पुतौआ के, बड़ सुन्दर। बैठ बैठ। हे मुँह घर बनाय तेना गोर लागली, आँखि बंद कऽ ले। अच्छा, देखा दै छी, देखा दै। हां देखा दे। देखा हमर पुतौआ के मुँह। बड़ बढ़िया हबै ये दूध चिया। सुन्दर है कि नहीं? हां बड़ बढ़िया हबै। कथी लेलही मुँह देखाय में आय? ये my ओना तऽ कथू नहि लेलियै, अखन तक पैसा नहि छलै हाथ, पाछा से दऽ देब कनिया के कुछो बना कऽ। अच्छा नहीं कोनो बात, कुछो बना के देब। हाँ तऽ चाय ना सोने कामक बना। ये तऽ कथी भऽ गेलै माय, चार एना सोना कोन भारी बात है बना। आइ देबह तू हमरा तऽ ने काल्हि हमहूँ देबह। ये my एक बेर आर देख दू छलै से। आँख नहि देखला की कुर तुर हवा की कथी खोल के देख, आँख तक तक ले my बड़ बढ़िया हवा, बड नीक है। कटिन देख कते सुंदर। हां भुले जेहन हवा, भुले छन छोरा से सुंदर है। भमिया वाला लगली आते महा आय आई माय हां भमिया केहन गाड़ी देला देखला। भौजी कथी करायल छी ले माय? ये बौआ अहीं कन्या के देखायल छी। दुबा अहूँ पागले छी कि आँख में मोतिया बिरिन छाड़ देना हबा। देखियो ना हमरा गाड़ी के। आई भइये गाड़ी देलक बड़ सुंदर हबे ये। आई अतहिन से देख लेली कि ये साहब के देखियो ना कते सुंदर खिलखिल हंसी है। से त हबा कते बढ़िया। अरे देखियो एक रात पोछ देसी त टन टन चमकी है। हां बड़ बढ़िया। देखियो कते बढ़िया बाजी, हमरा बहुत सुंदर है कि नी गाड़ी। साफे नहीं देखियो त माय आदमी में आ गाड़ी में तुलना करी है। आदमी में कहूँ गाड़ी में तुलना होई है, गाड़ी तो गाड़िए होई है ना, से ओकरा दिमाग थोड़ी है आ से हमरा जरूर तुलना करी है। ये देख लेली गाड़ी बड़ बढ़िया है। आ गाड़ी पिछाड़ी घूम के देखियो ना केहन है। हां से है घट दिमाग नहीं है बा फटले से देखू ना। देखिए त ए जाओ वहां के गाड़ी हम नहीं देखै छी वहां तो तो फिर बकर के छुआइन भ जाई गंदा क देल के। देखी देखू हाथ केहन मुंह की है। ये जाओ ये देखी मां स्केच लगा देल की जलन होई जलन। एकरा से सुंदर हमर गाड़ी ते दुआरे पागल आदमी कहीं के। हां के बेटा भाई गाड़ी के चक्कर में पागल हो गया। जा ऐसे हमरा गाड़ी लका मुंह हबा। देखियो त हमर गाड़ी कते बढ़िया हंसी दांत देखबी हबा। है कन्या ओकरा बात पर नहीं पड़ो, जब तो जा नहीं त आपको बैठ जा जा। नहीं मां ये देखलक दिमाग नहीं साफे नहीं दिमाग आवन बैठ दिमाग नहीं है। एकरे सब लेखा हम मुंह में मेकअप थोपी त हम अपनो गाड़ी के थोपब। आय 1 लीटर तेल धरबी त कदी के रॉलिंग मारती कत नहीं कत। हां जो जो रनिंग मारिया जो सदा मन जो सदा रनिंग मार वही बा दिमाग नहीं। चाय पी भा चाय बना दिया। चाय की कहै छलियै ई मिठाई है, मिठाई खेबो? हां कन कनी बेसी से बनो ना, हम अपना गाड़ी के पिया देब। कनी मीठ बनै है। देखियो त ये गाड़ी चाय मार चप्पल से सोच के दे बोलो के सामने हमरा पीत लहरे लगा। हां अच्छा ठीक है तोरा हम पीत त हम कनी घुमि के अबै छियै। अब जो जो टूर मारिया जो अंगना में नहीं रहबे ना तू हमरा बजेबे जो वही बा हाय भागन हाय हाय ओए बाटा ना जो ना नहीं तो जगह नहीं देखाए ओकरा सटिया के ल जाए गाड़ी कहीं ना जरन होय है बता। फड़ दे हे फड़ दे फड़ दे पड़ी बा फड़ दे गाड़ी ने बुझाई हेलीकॉप्टर ल लेलकै यार दिमाग खराब। अरे बाप रे बाप। चल न कन्या चाय नहीं पीबो त मिठाई खा लियो। हाय मिठाई सब अब ये न तो ओहिने सब। हां लेकिन जे रहो हमर घर वाला बड़ निक पकड़ायल है। जब वो गाड़ी से ओते प्यार करी है त हमरा से कते करते। ए सब सब दिसन और घूमे चल गेलिए ने पाखी विदाई होके गेलियो अपना घर। ई जेटकी सौतीन सब जे है जे बाजार दिसन घूमे गेले। या सुखरा बुआ छी? हां भौजी केना छी? ठीके छी। कहलिए कि पाखी फोन तुम केने छला? ए बौआ पाखी फोन केना करते, वो अभी बियाह होके गेलै तो अपना विध व्यवहार में न लागल होता। से बात त है भौजी, लेकिन हमरा ओकरा पर बड़ सुरता लागल। ए बौआ आब ओकरा पर बेसी सुरता न रखू, आब ओकरा बिसरू, आब ओकरा अहाँ के बिसरले में फायदा है। देखियो भौजी बिसरे ला त हम बिसर जेबै, लेकिन हम अतने जाने चाहे छियै कि ओ खुश है कि ना। ए बौआ अहाँ कहला ओते चिंता करै छी, फोन तोन करती त से बात हम अहाँ के त कहबे करब। भौजी जे बात रहत ने से सब हमरा कहबू, खुशी है कि दुखी है हमरा से एको गो बात नहीं छुपाए, सब बात हम कहब बौआ। ई बात है सुगरा? नहीं कोनो बात काका, होने घुमा आयल छलियै, कहली कि शादी बियाह के घर रहलियै कोई काम धाम हेतै त किनते एलियै मिठाई वाला ला सब ओकरा पैसा दिए गेल छलियै। आ देखी न ओ बाँस ताँस जब ओकरा घरे से लौने रहे ओ सोपारी लाल घरे से छिपते हे राखले हे ओहि ला। आब उ तेहन है ना आदमी है कि काले ओकरा पुगेबै ने ताले ओ हमरा तंग क के राखि देतै। तो चल ना दुनू बाप से पूरा आबी। हाँ तो चल त चल तू बैठले छ आ ई काम कइए लेबै त ठीक रहतै। बेचारा सुखरा कते उदास है, ओकर दुख के बुझतै? ओकर दुख तो हम बुझै छी, ओ भीतरे भीतरे कते दर्द में। ये एनी सुनू ने एगो बात कहै छी। देखो भाई सुतू ना केला दिमाग खराब करै छी हमर। कथी हुई अहाँके या? आराम से सुतू न, नहीं दिमाग खाओ न, जे चीज सोचै छी हम से हमरा सोचो दू न। कम से कम एनियो तो घूम के सुतू। तो भाई हमरा ओ घिन नहीं लगी अभी, तुम केना सुतू? हाँ सुतू ना। कथी भेल एकरा कैले ना छटपटाइ है? अभी अयो कथी भेल अहाँके कहू ना कम से कम हमरा। हम किछु कभी भोर होते देखियो ना 12:04 भेल अभी। भोर होते? हाँ। कैला होते भोर? भोर अइला होते कि हम गड़ी लगे जब घूमो। ए अया ना गाड़ी के सुतालू, हमरा बड़ पीत लहरी हवा। साहब कई हाथ के है चल अते के अया अया कनी अथी क देबे तब चढ़ जते ऊपरी। जब गाड़िया के चाहे छला त हमरा से केला बियाह कैलिए अहाँ? ए भाई पागल छी अहाँ जोरे हम बियाह केले तब नहीं देलके घरे, आ नहीं बियाह करती त केना देती घरे? अच्छा सुत रहो सुत रहो, बियाह पुता मत के आदमी छी, सुत रहो सुत रहू न, बात बुझू न। यौ कम से कम बैठू त बातोचीत त करू, आ ओनी से ओनी करै छी। ए बातचीत अहाँ सही बात कहै छी, बाते चीत का क्या टाइम पास होते। देखियो हम की चाहे छियै कि गौरी के एकदम नया राखी, एकदम मेंटेनेंस कऽ के राखी, एको रत्ती स्केच नहीं लागल दी, बुझलियै? आइए एमहर सुनू ना हमर बात तब अहाँ बाजब। आ गौरी के हम केकरो नहीं दै, तेना घरवाली किन केकरो दै है तेहने, आ हम अकेले हाँकी आ बड़का बड़का लॉन्ग ड्राइव पर जाई कते बढ़िया लगतै। आ सार काल्हि खुमा 120 के स्पीड हाँकबै, ओहि दुआरे हम कभी भोर होते। आइए हम अहाँके कहलियै नीमन बात करब कनी दूगो प्यार वाला, अहाँ तऽ खाली गाड़िए के अनै छी बीच में। पागल छी प्यार वाला बात झूठे के करते बेफालतू में। तब आइए अहाँके गाड़ी से प्यार है कि हमरा से? एहिमे छुपे वाला कोन बात है, पहिने गाड़ी तब नारी, बुझलियै? क्या न गेलियै हमर बाबू केन से हमरा बियाह करा देलक, साफे बहू के कदरे नहीं जानी है। एगो बात अहाँ के बाप तो सब कुछ देलक, हाँ। लेकिन मेन जे पड़ते हम गाड़ी जे हकबै हाँ। तो रेन कोट कहाँ देलक से हमहूँ झपायल रहबै, गाड़ियो झपायल रहते हकते रहबी तैयो। हमरा कैला झूठी के पीत लगाबी छी। मिस्टेक कर देलकै ओहू में हमरे ढवा खर्चा। अच्छा नहीं कोनो बात, हम 4 बजे भोर में जनकपुर से लाइव लेबै। 4 बजे केला जाब? अभिये जाओ ना। अभी दुकान होते बंद भ गेल, आ उ जे स्प्रिंग होब तइमे भुकभुकिया बॉल लगा लेबै आ सीधा शहर के हकबी नहीं एकदम चमकतै। अहाँ बाजू अपने सुन। कभी होतै आधे घंटा बीतलै। केना कोरी है हमरा बड़ पीत लहरी है, गाड़िए के धोके चटते क्या न गेली। ए भाग गेलै होते होते रखू समझ। रे बेटा रे अपना सब तो सोची पीत तामस में चल गेलो नहिरा भाग के, लेकिन नहिरा नहीं भागल हो, भाग गेलो घर वाली। की भ गेलै? बढ़िया बात भेली भाग गेली तो। रे रे पगलवा रे लोग हंसतौ दोनों तकी ग ना। है गाड़ी में तेल नहीं तो हम केना जाऊ तक? आ ओना गाड़ी के बहुते पेड़ो देने छी ताहि दुआरे ठंडा में छी लगा देने आराम करते ताले। रे लोग हंसतौ पगलवा आय जहिया तोरा कोनो काम नहीं छलो त गाड़ी लऽ के छिछियाइ छली, आइ बहू के खोजे के हो त गाड़ी के आराम कर देल छी, जो चुपचाप ताकि के लाब के जो। है बहू चलि गेली तो वैसे हमरा मतलब नहीं है, गाड़ी है नहीं भ गेलै। यह चाल पर नहीं तोहर बहू भागलो ये, यह चाल पर तोहर तू साफे माने दाम नहीं करी ओकरा तो भगतो नहीं, लाज नहीं होय कोनियो। हम बहू खातिर नहीं बियाह कैली, हम गाड़ी खातिर कैली या बेटी जब ओहि घर में बसबे नहीं केले तो गाड़ी हम केले रह दिए, गाड़ी लऽ के हम जाइ छी। चाबी लऽ के जाइ। गाड़ी गाड़ी लऽ के केले जाइ छै आब ओ चलि। ए जब हमर बेटिए नहीं तऽ गाड़ी हम एहि लऽ केला छोड़िया, जे अहाँ के पैसा तैसा देने छी ओ ओरिया के राखू, हम लिए जाय आब। अखनी फिलहाल हम गाड़ी लऽ के जाइ छी। अहाँ के बेटी अइते ना पिता में अब चलि गेलै उ, ओकरा जकरा जरे मन छलै तकरा जरे चलि गेलै। है तऽ अहाँ के बेटी खराब छल तऽ ओहिमे हमर कथी दोष दै छै? एके थप्पड़ मारब कि ने जहिया से बियाह भेल गे तहिया से गाड़ी के से मतलब रखने है, हमरा बेटी से कोनो मतलबे नहि। ई बात सही है कि नहीं है? समझी बात तऽ ठीके कहै छी अहाँ। हाँ, बेटा तऽ हम जब अहाँ के बेटा खेलौने लऽ के खेलत तऽ ओकरा बियाह के लिए करौलियै। अब शोरूम में जाके गाड़ी कसा देतियै तऽ गाड़ी बहने से बियाह करौलक बेटा के। जाइ छी हम गाड़ी लग। हाफ माइंड कहीं के देखो सुन, हमें ये नहीं, हम कहने के लिए कि हाफ माइंड लड़का है। समझी हम जे सकबै ने से पैसा हम कथी सकबै? जे नगद गिन के देने छी आ रखने छी ओ पैसा हमरा पीता कऽ देब। जाइ छी हम। खाली गाड़ी गाड़ी केना छलै आँय ले न तऽ न गाड़ी रहलो न नाड़ी रहलो, आ बड़का बेमारी धऽ लेलको तऽ खसुआ केना के होती गरी? केना केना कहतै आँय? येलो दिया से कनिया कहियो ओकरा मानदान केले आँय? कहियो कुछो पुछबे केले? आब करबी आँय? मानदान? भरि मुँह बातो केले? आब आ गाड़ी चलि गेलो तऽ करबे ने मानदान, जो जे मर्जी जो से करिहे, अब जते ढोआ खर्चा केने छै दै कमा। काल्हि दोसर बियाह करते ने तू हो गाड़ी देते। खेलौना समझे छा, खेलौना समझे छा आँय? तो फेर दोसर बियाह कऽ देबो, तू काल्हि भरमे तू ओहिने करबे, गाड़ी देतो गाड़ी संग घूमबे आ बहू के माने दान नहि करबे। आब तोरा बियाह शादी नहि करे वाला, जे मन होय से कर, से कर, कोई बात नहि। ओ बाबू, हो बाबू, ओ भगवान, एहन कोन गलती कैलियो से सार गाड़ियो छिना गेल आ नारियो चलि गेल।